हेलो गाइस, नमस्ते, नमस्कार, प्रणाम। सम्पूर्ण धीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनल देखनिहार, आइ जे छै से हम अहाँ सबके रामनवमीके शुभकामना दए रहल छी और जे छै से बाइक रैली निकलत, सो हम अहाँ सबके देखायब। तऽ चली, जुड़ल रहे अपने सब धीरज ब्लॉग वीडियो के साथ। शोभा यात्रा के भव्य आ भव्य बनायब। कोनो प्रकार के हथियार, कोनो प्रकार के ट्रैक्टर ड्राइवर। तहिना गाइस, हम देखियौ ऑफिससँ जा रहल छी तऽ ई बाजारमे एकटा छोटका रैली देखियौ रामनवमीके निकलल छै, देखियौ बाजार पर। तकर बाद हमरा आरके नहर चौक वार्ड नंबर 12 से देखियौ एहिठिनसँ हमरा आरके हिन्दू सम्राट नेपाल के द्वारा हमरा आरके जे अध्यक्ष छथि बलराम यादव, तहिना अथी छथि प्रियांशु कर्ण जी। और तहिना देखियौ एहिठिना जे छै से बहुत लोग भव्य हामी मोटरसाइकल र्याली सुरु गर्न गइरहेका छौँ। त्यसैले आफ्ना साथीभाइलाई सम्पर्क गरेर तयारी अवस्थामा रहिदिएर यस हनुमान शिव मन्दिरको प्राङ्गणमा उपस्थित भइदिनु हुन पनि हामी विनम्र अनुरोध गर्दछौँ। जय श्री राम। त्यसै गरी अतिथिको आसन ग्रहण गरिदिनु हुन म विनम्र अनुरोध गर्दछु। उपस्थित हुनुभएका महानुभावहरू हुनुहुन्छ भने हिन्दू सम्राट नेपाल अध्यक्ष बलराम यादवज्यूलाई विनम्र अनुरोध गर्दछु, उहाँ उपस्थित भइ गाम्छा लगाएर आजको यस कार्यक्रममा स्वागत गरिदिनु हुन पनि हामी विनम्र अनुरोध गर्दछौँ। क्षेत्र नम्बर 2 का अध्यक्ष हरि शिवाकोटीज्यूलाई पनि। तहिना देखियौ हमरा आरके रैली निकलि गेल छै। तऽ देखियौ अखनी जतुआके अथी बाटोमे छी तऽ हमरा आरके जा रहल छी। तहिना देखियौ हम रुकि कऽ हम अपन बाइक लगा कऽ आओर तहिना देखियौ अहाँ जे देखै छियै ई दाजूके, देखियौ ई दाजू, केनिस दाजू। देखियौ तहिना केनिस दाजू की एकटा अलगे रूपमे छथि। देखियौ पगड़ी लगेने छै, तहिना गमछा लगेने छै, की स्मार्ट लागै छै। आओर तहिना अपने सब जे छै से विराटनगर वार्ड नंबर 12के नहर चौकसँ निकलल ई बाइक रैली छी जे अपने सबके हम देखेलहुँ सहीठाम। आओर अहिना अपने सब, तहिना अपने सब नया नया वीडियो देखबाक लागि सब्सक्राइब करी धीरज ब्लॉग 570 यूट्यूब चैनल। धन्यवाद, धन्यवाद।